नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। लक्षचंडी यज्ञ के लगमा के तमाम सारा वीडियो अहाँ सबके बीच में हम रखलहुँ हैं, लेकिन आइ हम किछु एहन वीडियो राखऽ जा रहल छी जे लक्षचंडी यज्ञ के अंदर में ही अहाँके मीना बाजार के तौर पर छै। सामने जे अहाँ देख रहल छियै, सामने में अहाँके श्री लक्षचंडी यज्ञ के मंडप अछि और हमरा पाछा में अहाँके जे छै से मीना बाजार छै। तऽ चलू आब हम अहाँके लऽ कऽ चलै छी मीना बाजार पूरा देखाबै लए जे लक्षचंडी यज्ञ में लगमा में अहाँके भऽ रहल अछि। देखियौ, एतेक रास दुकान छै। सबसँ पहिले बहुत से बहुत एहन लोकके प्रश्न रहै छै जे कोनो भी मन्दिर, कोनो भी एहन तरहके यज्ञ स्थलसँ की फायदा छै आर्थिक तौर पर। अगर हम अहाँके आर्थिक सिस्टमके ही बात करी अगर, तऽ अहाँ ई चीज बुझियौ जे ई सब जतेक आदमी एतऽ दुकान लगेने छै कि कमा खा रहल छै कि नहि। की भैया, चलि रहल है बढ़िआँ? आज तो ठीक है सर। आज ठीक है ना? धीरे धीरे यहाँ इससे का 5 दिन पहले तो बहुत स्थिति खराब था यहाँ। क्योंकि स्टार्ट ही हुआ था, धीरे धीरे सभी लोग को, अब हम लोग वीडियो भी पोस्ट करते हैं, लोगों को जानकारी जाती है ना। कहाँ से आप? सीतामढ़ी से। सीतामढ़ी से। तहन मैथिली किया नहि बजै छियै? मैथिली की बाजै के बाजू ने। अभी न आबैया ने। बाजू, की बाजै छियै? बिके आइ आइ के मार्केट ठीक छलै? आइ के ठीक छै ने। काल्हि के काल्हिो हमरा लगे बढ़िया रहै। काल्हि से नॉर्मल छै। अच्छा। आइ आब काल्हि खुना फेर रहत। ठीक। आ बागेश्वर बाबा आबै छथि तहन तऽ फेर ठीक है। मिलबे बाजू। करतै। आ जाए। हँ, बिल्कुल। तऽ चलू आब हम अहाँके लऽ कऽ चलै छी आओर देखियौ, हम इएह चीज बता रहल छलहुँ हेँ। लोक कहै छै पूजा पाठसँ की होइ छै, यज्ञसँ की होइ छै। अहाँके हम बता दी जे सैकड़ो लोकके, हजारो लोकके एतऽ रोजी रोटीके व्यवस्था छै। की भैया, चलै छै एना तऽ अरे बाझक ने चलै छै कि नहि? हाँ, चल रहल है भैया। कतऽ कतऽ से छियै अहाँ? सीतामढ़ी से छी। सीतेमढ़ी से सीतामढ़ी, बहुत बढ़िया। देखियौ, हमरे नाम पर अहाँके अइ दुकान, किशन छोला भटूरा, है ना? तऽ चलू, देखियौ, हम इएह चीज अहाँ सबके बीचमे शेयर करऽ जा रहल छलहुँ हेँ कि हजारो तरहके जे एतऽ रोजगारके व्यवस्था छै, हजारो तरहके जे स्टॉल अहाँ देख रहल छियै, तऽ आखिर ई की छै? ई कहीं ना कहीं रोजगारके ही तऽ एकटा माध्यम छै कि एहिसँ लोक रोजी रोटी नहि कमा सकैए कि एहिसँ कमा सकैए? आओर बिल्कुल कमा रहल अइ। देखियौ, एकटा आइसक्रीमवला, एकटा भूजावला भी अहाँके अहाँ अहीँके अइ ने ठेला? बिकाइए? थोड़ा बहुत हुआ है। थोड़ा बहुत हुआ है। आज हुआ है? जी। कहाँ से हैं आप? बेगूसराय जिला से। बेगूसराय से हैं? जी सर। अरे, बेगूसराय में कहाँ से? बकरी सलौना गाँव। बकरी सलोना। ए की हो, हमे भी बेगूसराय से छियै ने। बेगूसराय सलोना ही भऽ गेलै। जी। अच्छा, बकरी जे छै ओतऽ ने? बकरी सलौना। ठाकुरबाड़ी। ठाकुरबाड़ी, ठाकुरबाड़ी। ओतऽ से कते दूर छौ? वजह से बस। अच्छा, ई कह, बिकेला है कि नहि? हाँ, बिकेला। बिकेले है? हाँ। कते के आइ बिजनेस केलक है? लगभग में 1500-1600। 1500-1600? जी। वाह। आ काल्हि खुना कहिया आयल है? तो 1 तारीख का। 1 तारीख को। आब देखियौ, 1500-1600 के ई बेचलखिन हेँ। आब हम अहाँके बताबऽ चाहि रहल छलहुँ इएह चीज जे अगर एहि तरहके चीज होइ छै तऽ कहीं ने कहीं लोकके रोजी रोटी कमाइके एकटा साधन भेटै छै। भाइके आइसक्रीमके छै। आइसक्रीम अहाँके देख लियौ, अगर अहाँ एतऽ आबै छी। आइसक्रीम छै कि कथी है यौ? फास्ट फूडके छै। अच्छा, कतऽ छियै अहाँ? मधुबनी से। मधुबनीसँ। बिकायल है? हाँ। छलियै आइके मार्केट? हाँ, ठीक ठाक है। कते कते के केलियै मार्केट? 5000 के आसपास। हँ, 5000के आसपास। देखियौ, इएह चीज छै। हिनका सबके रोजगार भेटलै, हजारो लोकके रोजगार भेटलैए, हजारो लोक कमा खा रहल छथि। कहीं ना कहीं ई चीज एकटा कतेक पैघ कहि सकै छियै, एगो इनिशिएटिव कहि सकै छियै। अगर एहि तरहके चीज कतहु होइ छै, ओतऽ हजारो लोकके कमाइके साधन भेट जाइ छै। अहाँ जे खर्च करबै, अगर एतऽ लाखो लोक आबि कऽ इकट्ठा भऽ कऽ अगर यज्ञ देखै लए आबि रहल छै, अगर एतऽ मेला देखै लए आबि रहल छै, अहाँ सोचियौ कि हजारो लोकके एकटा रोजगारके साधन भेट रहल छै। ओतऽ एकटा अहाँ देखने छलियै, आब एतऽ देख लियौ। एहिठाम एकटा बाजार से भेटत आओर सामनेमे एकटा अहाँके जे छै से झूलाके से भेट जायत। चलू, हम अहाँके लऽ कऽ चलै छी, घुमाबै छी आओर देखाबै छी एहि पूरा विधि व्यवस्थाके, जे चीज अहाँके एतऽ श्री लक्षचण्डी यज्ञमे होबऽ जा रहल अइ, भऽ रहल अछि। देखियौ, छोट छोट स्टॉल सब लगा कऽ कमाइके एकटा साधन। आखिर ई एकरा किएक नहि रोजगार श्रेणीमे राखल जा सकैए? टेम्पररी जॉब अहाँ कहि सकै छियै। टेम्पररी जे छै से अहाँके सीजनल या फेर अहाँ कहै छियै लोकेशनल बिजनेस कहि सकै छियै। देखियौ कतेक बढ़िआँ जेना ईसब एतऽ लगाकऽ एखन रातिके 12 बाजि रहल छै आओर फर्स्ट क्लासके छोला भटूरा बना रहल छै। एस राज फूड प्लाजा, भाइ भाइ सपोर्ट कऽ रहल छथि। अगर अहाँ सब आबै छी एहिठाम लक्षचंडी यज्ञमे आबि रहल छी तऽ एहिठाम अहाँ आबि कऽ छोला भटूरा खा सकै छी। माँ जानकी छोले भटूरे हिनकर एतऽ दुकान छनि। की भैया बढ़िआँ चलि रहल अइ? बहुत अच्छा चल रहल है आज आज। आइ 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 छै ने? जी। अच्छा, कतेक आइ लगभगमे ट्रेड केलहुँ हँ? बेचली अभी तक लगभग 6-7 हजार। 6-7 हजार, मतलब अमूमन कहि सकै छियै ठीक ठाक छै। हाँ ठीक छै, आज से ठीक छै। बिल्कुल, अखन 8 दिन आओर अछि, बढ़िआँ जेना करू आओर हर आदमीके बढ़िआँ जेना सुविधा दियौ, पवित्र भोजन कराबू। बिल्कुल इएह चीज होबाक चाही। तऽ अहाँसब अगर आबै छी तऽ एतऽ आउ, हिनका ओतऽ छोला भटूरा खा सकै छी। देखियौ कतेक सारा चीज छै, बहुत सारा लोक तऽ हमरा चिन्हतो छथि, बहुत सारा लोक जनै छथि एतऽ। अहाँ देख लियौ कतहु जिलेबी बिका रहल छै, कतहु अहाँके जे छै से देखै छियै गा की की लिट्टी की कहाँ सभटा चीज छै। की चललै बढ़िआँ अइ? ना ओतेक नहीं चल रहा है। मतलब थोड़ा भी ठीक रहा या नहीं? ठीक है। रहा। कहाँ से हैं आप? मुजफ्फरपुर। मुजफ्फरपुर, वाह। आप लोग ये लोग भी सब टीम ही है आप लोग? अच्छा, तऽ देखियौ मुजफ्फरपुरसँ ई सब आयल छथिन। अहाँ सब आबै छी तऽ हिनका दुकानमे तऽ बहुत बढ़िआँ ई जिलेबी बना रहल छथि। एतऽ आबि कऽ अहाँ खा सकै छी, है ना? मेरे कस्टमर आएंगे, मेरे पहचान के लोग आएंगे तो आप उन लोग को अच्छे से खिलाना। बिल्कुल अहाँ देख लियौ तमाम सारा चीज अहाँके हम देखाबऽ जा रहल छी। इकोनॉमिक एक्टिविटी एकरा कहि सकै छियै आओर एतेक सुन्दरसँ एतेक बढ़िआँसँ एतऽ जे छै से लागल छै मीना बाजार, जतऽ हजारो तरहके चीज, हजारो तरहके खाय पीबैवला सबटा सामान, बच्चाके खिलौनासँ लऽ कऽ कपड़ासँ लऽ कऽ ए टू जेड चीज। देखियौ एडवर्टाइज कऽ रहल छै। आनंद लीजिए, मजा लीजिए। तऽ देख सकै छियै अहाँ एतऽ पूरी तरहसँ जे छै से अहाँके मीना बाजारके लागल छै। एहिठाम लोक सब खा रहल छथि। की बढ़िआँ बनेने बढ़िआँ खिचड़ी? बड़ी आनंदित यऽ यौ सरकार। अच्छा, की कही हिनक जे छै जवाब नहि अछि। कतऽ कतऽ से छियै अहाँ? हम दरभंगासँ। देखलहुँ हँ मंडप, देखलहुँ, घुमलहुँ, आनंद आबि गेल सरकार। अहाँ सब सनक आदमी अगर घुमै तऽ आओर आनंदित। बिल्कुल, हमर सबके प्रयास अछि जे स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ कई सारा लोग ई सब चीज देखलखिन हँ। बिल्कुल बिल्कुल भैया, बिल्कुल बिल्कुल भैया। और देख लियो राज का बढ़िया बढ़िया रहल आय। अच्छा अच्छा, कोनो तरह के दिक्कत तऽ नहि होइए? देखियौ कई सारा लोग काफी दूर दूर से आबि कऽ करै छथिन। जलके अछि व्यवस्था कतहु एक बेर पता करियौ छै। देख लियौ कई सारा स्टैंड विथ मिथिला। कतेको लोकके पानिके लऽ कऽ परेशानी छनि तऽ देखियौ पानि सबसँ बड़का पहिले चीज अहाँके समझऽ पड़त। पानि हरेक कदमपर नल नहि गड़ायल जा सकै छै, हरेक कदमपर चापाकल नहि गड़ायल जा सकै छै, या हर व्यक्तिके ठेला तक नलके सुविधा नहि भऽ सकै छै। लेकिन सुविधा अब देखियौ अहाँ एतेक मानिकऽ चलियौ सैकड़ो रुपैआके अहाँ खाना खेबै तऽ पानि अहाँके पीबऽके लेल रेस्टोरेन्टमे जाइ छी तऽ अहाँ देखते छी। देखियौ हिनका बिजी देखियौ। ठीक है, 5 रुपया बर्गर, 4 बर्गर 30 रुपया में। इतना भी लूट मार मत करो यार, सिस्टम से। के कते कते के देलक है? 30 रुपया में। 30 रुपया में। और देखिए इसमें क्या है भाई, भाई कनी बढ़िया ना बनबहक, नाम नहि हँसबहक, बढ़िया ना बनबहक। अगर 30 रुपया लै छक तऽ बढ़िया ना बनबहक। आइ के रहलै बढ़िया? आँय, कतऽ से छियै अहाँ सब? कतऽ? बिरौल, दरभंगा। देखियौ जमालपुर के। अहाँके कथी दुकान है? अच्छा, घूमऽ लए एलियै? कतऽसँ? जमालपुर से, गोरा बोराम विधानसभा जमालपुर से, वाह, प्रखंड से। बिल्कुल बढ़िया लागल सब? बहुत बहुत बढ़िया लागल। हाँ।